हम जयशंकर कश्यप अहाँ सब गोटेके प्रणाम करै छी। ई हमर पहिला यूट्यूब I D अइ जेकि हम हाल फिलहालमे बनेलहुँ हन आओर अहाँ सबसँ निवेदन अइ कि एकरा ज्यादासँ ज्यादा शेयर आओर सब्सक्राइब करियौ जेकि किछु भऽ सकै। एहि दुआरे कि जे छै से हमर I D पर नहि ज्यादा सब्सक्राइबर अइ, किएकि हम हाल फिलहालमे बनेलहुँ हन ई यूट्यूबपर I D. तऽ अहाँ सब गोटेके जे छै से निवेदन अइ कि ज्यादासँ ज्यादा सब्सक्राइब करू आओर चैनलके बेल आइकनके दबा कऽ एकदम जे छै से आब की कहू, सब आदमी आइ काल्हिके बुझनाहरे छी। तऽ ई ब्लॉग जे छै से हम बनाबऽ जा रहल छी अपन खेती बाड़ीपर। हमर जे छै से खेती बाड़ी, ओना हम जाइ नहि छी खेती सब देखैके लेल, लेकिन आइ मोन भऽ गेल तऽ भोरे भोरे जा रहल छी देखैके लेल। तऽ की कहै छी अहाँ सब, चलल जाय अपन खेत पथार देखैके लेल? तऽ चलू देखै छियै की केना छै फसल हमर, आइ देख लै छियै जाकऽ। ओना हम जाइ नहि छियै कोनो खेत, लेकिन आइ मोन भऽ गेल तऽ जा रहल छी देखैके लेल, घुमैत फिरैत एकदम। चलू तऽ देखल जाय अपन खेत पथार की केना छै। आओर अहूँ सबसँ निवेदन अइ कि खेत पथार जल करू, किएकि एखनका जे समय छै ओहि समयमे खेत पथार केनाइ बहुत बुझियौ तऽ अथी आसान नहि रहि गेलै, कहल जाय आसान नहि रहि गेलै। एहि लए कऽ कि जे छै से सब किछुके खाद बीज सब किछुके महगाइ चरम सीमापर छै, ताहि लए कऽ ईसब आसान नहि रहि गेलै। लेकिन हमर बाबूजी कयने छथि, ज्यादा तऽ नहि लेकिन। तऽ आउ, आखिरकार पहुँचलहुँ हम अपन एगो पहिला खेत, जेकि हैया अइ। देखियौ अहूँ सब, इएह खेत छी हमर, जेकि मिनिमम वएह 2-3 कट्ठाके हैत। हँ, 2-3 कट्ठाके फसल एहिबेरका ओतेक बढ़िआँ तऽ नहि छै, लेकिन मिला जुला कऽ छै जे किछु। तऽ आब चलू देखै छियै कि केना छै। पहिला खेत तऽ देख लेलहुँ। हैया देखियौ, हमर एगो भाइजी आबि रहल छथिन, राजा भाइजी, जिनकर नाम राजा छनि। तऽ भाइजी, एहिबेर केहन की केहन भेलै खेत? ठीक ठाक छै ने? चलू, इहो तोरी केने छलाह हन, तऽ जा रहल छै। तऽ हमरे रिश्तेदारे छै। चलू सब आदमी आइ पूरा आइ खेतके जायजा लऽ लेबै। ओना तऽ हमरा मैथिली ठीकसँ बाजऽ नहि आबैए, लेकिन हम कोशिश कऽ रहल छी, कियाकि हमर कल्चर छी मैथिली भाषा, तऽ बाजि रहल छी। देखियौ, हैया बाबा सब उखाड़ि रहल छथिन तीसी। हँ, तीसी। गोर लगै छी बाबा, ठीक छियै? तब फसल ठीक ठाक एहिबेर भेलैए कि नहि? बहुत बढ़िआँ छै ने? चलू, बाबा छलाह हन हमर, हँ, हमरे घरके बगलके छथिन। ओना तऽ हम थाकि गेलहुँ हन, पैदल ओतेक चलैके आदत नहि यऽ, लेकिन कोशिश कऽ रहल छी। आओर एगो बात, हमर ई एयरफोन पर नहि जायब, ई लोकले छी अहाँके कते, हँ, 50 रुपैआके हैत। ओहो घरमे मिलल हन, हम अपने खरीदलहुँ हन नहि, हमरा घरेमे मिलल हन। तऽ आब कहलहुँ यूज कऽ लै छी। तऽ आब वएह यूज करिते करिते जा रहल छी। गानो कनि मनि सुनि लेलहुँ हन। तऽ चलू। है सुना ये पूरी धरती तू चलाता है, मेरी भी सुन ले। ई हमर दोसर खेत छी। अरे तोरा बहिन, एहिमे तऽ मूस लागि गेल छै पूरा। बाप रे, ई तऽ पूरा काटि कऽ धऽ देलकै। हँ, आब तऽ एहिमे दबाइयो नहिए दऽ सकै छियै। एहि दुआरे नहि दऽ सकै छियै जे आब की दबाइ दऽ कऽ करबै? मूसो गणेश जीके वाहन होइ छथिन, तऽ हुनका लेल ई सबमे दबाइ ई सब देनाइ ठीक बात नहि छै। तऽ मोन तऽ भेल, लेकिन आब नहि देबै एहिमे दबाइ, किएकि आब गहूँमो पाकिए गेल छै, तऽ आब दबाइ दऽ कऽ हम करबै की। इएह हमर दोसर खेत छलै। तऽ आब अहाँ सब आदमीसँ हम विदा लै छी आओर घर की चलू, घरके ओर आब जा रहल छी हम पैदले। चलू, हैया हमर एगो चचा आबि रहल छै। हँ हँ, गहूँम देखै लए आयल छलियै चचा। पाकि गेलै? नहि, एखन पाकल हन तऽ नहि, लेकिन जे छै से पाकैके कगार पर अइ आ मूसो लागि गेल छै बढ़िआँसँ, वएह देखै लए। एक सप्ताहमे सब क्लियर हेतौ। हँ, एक सप्ताहमे भऽ जेतै क्लियर। हँ, एकदम। चलू, हँ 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 हँ। तऽ फसल एहिबेरका ठीक ठाक छै कि नहि बाबा? हँ? फसल की? मतलब ओहि योग्य छै कि नहि? हँ? ओहि योग्य छै कि नहि फसल? होइके होइ योग्य छै कि नहि, कि एहिबेर फसल छै ने बढ़िआँ ठीक ठाक? हैया भाइजी छै तऽ भाइजी घर जा रहल छियै? चलू, कनि हमरो बैठा लिअ, थाकि गेलहुँ। घरसँ पैदले आयल छलहुँ, आब पैदले जा रहल छी। भाइजीके साथे जा रहल छी आब। तऽ कनि बाइकोके नजारा देख लिअ अहाँ सब, केहन छै। ओना हमरा ठीकसँ, फेर कहि रहल छी, ओना हमरा ठीकसँ मैथिल बाजऽ नहि आबैए, लेकिन हम कोशिश कऽ रहल छी मैथिलमे ब्लॉग बनाबैके। देख रहल छियै फसल केहन छै। हम ई सोचि कऽ ई ब्लॉग बनाबै लए कोशिश केलहुँ कि खेत पथार देखल जाय। आइ काल्हिके बच्चा सब तऽ जाय नहि चाहै छै खेत पथार देखैके लेल, लेकिन हमसब कनि मनि अपन बाबूजीके बात सुनि कऽ या दादाजी, दादाजी तऽ हमर डेथ कऽ गेल छै, लेकिन बाबूजीके बात सुनि कऽ एलहुँ हँ। तऽ आब जा रहल छी घर की। ओहोमे भगवानके असीम कृपा बुझियौ या जे कहियौ, भाइजी मिल गेला। थाकि गेल छलहुँ, तऽ आब भाइजीके साथे घर जा रहल छी।